टली की लताम खिरिये बाती छै जल्दी जल्दी जुआन हेतै फड़तै पकतै तऽ बेचबो करब 4 रुपया होते होतै होते बुझि से गेलियै। नहि साउन मे नहि है पैसा हँ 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 बुझि गेलियै। बुझाइ है एहने गलतै लताम खसतै। अहाँके बेटा फोन केने छै। कथी कहै छलै? कथी कहत, लोक के बेटा जाय है दिल्ली बम्बई पे जाब कमाए ला, बुझलियै? हाँ। आ उ तऽ सीधे चल गेल काठमांडू। अब कोन दूर भाषा बजे है। घर आउ छु बाटो मा बाटो मा अबै छी इहे। इहो छौड़ा अपन भाषा चलि जेतै देश विदेश तऽ अपन भाषा बिसरि जेतै। खादू बाटो मे आबै छै। हाँ भात लऽ के बुझा अबै जे माय गे, ठीके छै, खाना बना दहो ओकरा लेल चट चट के। छौड़ा शुद्ध से बजबो नहि करे, हम बतियाइतियै तऽ कनि शुद्ध से बतियाइतियै, तू दाल बठिए छा। आय माय। हाँ। हमरा कथी कहै छलौ? हाँ। से तोरा लागी लुगा लाउ छु। लु लु कथी लु लुगा लाउ छु कथी कहलक नहि बुझल शुद्ध से। लुगा कहल के आब हमरा की पता। तऽ ककरा कहै लुगा फुगा? हमरा की मालूम। हमरा कथी बुझाए कनिया? हाँ। कहू छोरा लुगाई तुगाई तऽ नहि लऽ कऽ अबै है। लुगाई में तो कनिया ने। हाँ। पागल भऽ छै माता, हमरा लागी लऽ के तऽ लुगाई कांत ना। छोरा छोरा लुगाई ने सोचा गेलै हमरा की लुगा कहलकै, हमरा लुगाई समझ में एलै। जा जा जा, खाना बनाबै छै। माँ तऽ टेंशन बड़का भारी पड़ गेलै। टेंशन नहीं करो न, यो छोरा के 4 चमेटा देबै कभी क्या तोरा काठमांडू जाए के काम नहीं, कोन उर्दू फारसी बतिया है। चलू न, बढ़ू न। मलाई यो साडी लगाइदिनु भएको छ, मलाई मन पर्दैन यो साडी लाउन। अर्को अर्को साडी म खरिदिन्छु। यहाँ बिहाको जस्तो लाग्छ कि मलाई, जिन्स बेल्ट किनिदिनु न। जुरेली स्टाइल वाला साडी किन्ने? होइन क्या, जिन्स बेल्ट किनिदिनु न मलाई। गाउँ छ गाउँ, जिन्स भेस्ट लगाउन पाइँदैन गाउँमा। गाउँमा साडी पहन्नुहोस् आ सहरमा जाने काठमाडौँ फेरि आ टी सर्ट जिन्स मोटरसाइकलमा बसेर फेरि इन्जोय गर्ने त के भयो? आउनुहोस्। बम बम रख। हाँ। ये दो रे, ये के हो? प्रणाम करै छियो। खुश रख, के हबी? नमस्ते दादा। ए ये दो यार हमरा दादा गाउँ के भैया होते। के है ये? ए डमरू दाजू, ए तो त अनपढ़ गवार छ, तोरा मालूम हो? बुढ़ी हमारी बुढ़ी। सुन्नु न दादा, सुन्नु न, यो मोरो बुढा, म उसको बुढी। यो कहिया के तोहर दादा छिगे? मारबो ओकरे चपलिया आबो जे कहि दै छी। ए के भन्नुहुन्छ? म त कुरा ए एक बुझ्दिनँ। मिनट मम्मी हुरा हुरा करै छै। ए सुन्नुहोस् न, एक मिनट, म सम्झाउँछु, म सम्झाउँछु। अँ, सम्झाउनु न। दादा कहै छै भैया के, भैया के कहै छै दादा नेपाली में। दादा कहै है? हाँ। तऽ हमरा नेपाली गाँव के लोक भाषा के कहाँ तोरा कहै? नॉलेज हौ नेपाली भाषा के? मशीन चलेबा बर रहै छै तू हमरा दादा पादा नहि कर। बाद में बतियाबो, अभी कनि थाकेको छ, थाकेको छु। अँ, धेरै ल थाकिसक्यो। हिँड्नुहोस् हिँड्नुहोस्, आउनुहोस् छिटो, बाद में बतियाबो तोरा चाहिँ, छिटो आउनुहोस्। गे गे बूढ़ा बूढ़ी हुडा हुडी टिपा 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 पोपी सब केहन भऽ गेलै, किया नहि गेली माय गे। आउनुहोस्, स्वागत छ तपाईँलाई, स्वागत छ मेरो घर। के कहाँ झर्छ तल झरिहाल्छ है तोरी। के हो तपाईँको घर? कति कति केना है, केना छी अहाँ से बात कहू। ठीक छियै। बुढा किन टाँस्नुहुन्छ उहाँको बिच? ए ई घर वाली छ मेरो। घरवाली छ? आ म बुढी छु नि। हाँ। अनि किन आ ई टाँस्नुहुन्छ? हमर आ ई हमर बूढ़ी भेलै। चल my my. कहाँ है? यो my. हाँ कनिया। मर्दबा त मौके लगे आल है। माय गोर लगै छु my. खुश रह। ई के हो रे? म पनि खुट्टा ढोक्छु। खुट्टा ढोग्नु। खुट्टा ढोकी आमा। हे हे, हमरा त ढोकलन, हम तोरा ढोक देबो हम। My, my, my. से कहि देली। My. के है रे? ई तोरा गोर लगल को आशीर्वाद तोरा से ढोगे के ओकरे कहै। अरे ओ कुछ न जान के है से ई पहिले। ए। हमरा के गोर लगते? कैले गोर लगते? ई हमर बुढ़ी है, बुढ़ी। बुढ़ी? अरे बुढ़िया कोन एंगल से लगे है? जुआने है। हम कहलियो बुढ़ी हमर बुढ़ी, बुढ़िया न। बुढ़ी ई तोहर के है तो ई? मेरो पति परमेश्वर हो, पति परमेश्वर। अच्छा त तखनी से बुढ़बा बुढ़िया के के खेल लचबै छ तू हमरा? नेपाली में घरवाली के बुढ़िए कहै छी के। आमा किन कुट्नु भएको मेरो बुढालाई? चोट लाग्छ नि। ए चल्नुस् न, रेस्ट ए, गर्नु ए, भनिरहेको छु। दादी कनि बेसी तू ओते दिन नहि कर, बुझली? हमर बेटा हमर पुतोह हैया है। आगे सोतिर भरि काठमांडू में कोई नहीं भेटलो, हमरा श्याम मिललो आय। तू तऽ कहली हम काठमांडू कमाइ जाइ छियै, कोन ठोकी छोड़ी के उठा के आनि लेला। ई सब के कोइ ना बेटा काट दबा। एकरा न कतौ तिमी मेरो सौ बुढा एकरा तिमी नरिसाऊ, तिमी टेंशन लिनु पर्दैन। मेरो घाँटी मोकेर मार्दैछ यी मलाई। तोरा से बेसी उजर। हे उधर है ना, उधर को धोई धोई पिया तू, बुझले कि ना? हमर पुतौ ओहे बड़ सुंदर है। बुढा हिँड्नु न। क्या बुढा हिँड्नु? चुप, चुप। हे ना एला कला करै छै अभी आबिते छी घर थाकल घरमा गे my, बेसी टेंशन न दे हमरा, कह दिछु अब ये बैग उग धऽ के सोझे हम निकलिए जाबो, अभी हमरा रेस्ट करे जाय दे कनिका देर। जा मेरो पनि आउनु। घर हो आमा, मेरो पनि घर हो, मलाई बिहे गरेको ल्याएको छ। चल गे कुलभद्री चल न। के केना हमर अगाडि बेटा के ओइ वाला तू रूम। लेला। चल बर बाद में बतियाबो। जोरे जो पर फुटा ये दिन तक मैं खाती तोरा जन्म देलियो, पेटे में मुई के देतियो। चुप कन्या चुप। My हम तऽ बर्बाद भऽ गेलियै। लोग के घर वाला कमाइ जाइ है तऽ स्नैक्स वगैरह लऽ के अबै, हमरा लग तऽ सब तीन आनि के धऽ देलकै भगवान। क्या गेल फोन मती पुर गेलै। ये न सुनो न, तू बेसी टेंशन नहीं ले बुझला। ई ई जाय कल मुही एकरा तो भगा देबै हम घर से, तू चिंता नहीं कर, तोरे घर वाला रहत। कति धेरै गर्मी छ यो तराईमा, म त एकदम धेरै गर्मी भयो। हट प्यान्ट लाउन पाए कति राम्रो हुन्थ्यो, कति आनन्द हुन्थ्यो। काठमाडौँमा कति धेरै चिसो छ, कति राम्रो लाग्छ। यहाँ तराईमा त मलाई तरकारी वाली काकी जमाई के तरकारी वाली काकी छियै? हां जे तो यह के हवे ई जमाई के सब उन्हें संस्कार नाम के चीज नहीं है, दिमाग नहीं है। के भयो? बदली के के भैया हमा, के भैया हमा याना के ले ना, याना के संस्कार कन्या में ले ना। झाट दाई झाट दाई आमा का धेरै गर्मी छ यहाँ तराईमा। हां धेरै देख त गर्मी कते निक लागिरहेको लगै है। कोन अथी के ले आबली डाल के गुटिया के उठा के हैं कथि भेलै? पूरे याना के लेब छना छलो या केना रहली कहिले केना? यस्तो देखी गरेको काकी देखी देख। ए यस्तो गर्नु हुँदैन गाउँमा, यो सब सहरको कुरा हो। ए ए, घरमा जानुस्, घरमा जानुस्। हिँड्नु न तपाईँ पनि बुढा। जानु जानुस्, म आइरहेको छु एकैछिनमा। My एकैछिन गल्ती हो गेलै न। हे चुप, गलती भ गेलै। एहने अथी उघार के बैठल रहतो एखिना। यहाँ न ई देखै त हमरा बाट में छल भेटल। छी। एक मिनट, गर्मी है नहीं केते गर्मी न तो देखी। गर्मी है ना तो इतना टा के पेंट आ गंजी कहीं पिन के बैठतो दूरा पे। को जी पेनबो करै छी देखरा बाहर कोन जरूरी थियो हमरा को लागि? बड़ा भित्रे में पेनेर बस्न सक्दैन मान्छे। बड़ा संस्कारी लोक आयल तू छ। कथी देखली एकरा में जब बियाह क के चलि एली रे? ए एके हैं? कंपनी में काम करै छी ने, दिमाग के बड तेज, अहाँके सैलरियो कमाइ छी बढ़िया, गांव घर के मूर्ख लेडीज से बढ़िया कमाइ छी। देख ए देख, बहु भाई। अपनी मुरुख भ गेलो। से बात न, बहुत मूर्ख हेबे करियो। आ यै कनिया के कत 35,000 के महीना कमाइ छी हमर घरवाली, हमहूँ कमाइ छी ओते ढौआ 70,000 भेलियै। ए एकरे कहती एकरे लतै दीदी ए कमा के दे आ तू ई कनिया कथी करतै जे कहि? ए देखो देखो कंप्यूटर आउ छा चलाउ न अपन भाषा बोल न। आब क ई नेपालियो न बुझै छै त एकर कोन काम? ए ये त अपन अथी में जे तराई में जे जन्मल छी पलल छी त ओकर कोनो मायने नै छै। काठमांडू चल गेली त ओतऽ के तू भाषा बदल। से बात न है माय। कोई नहीं कहे दू दिना के लागि गेलै काठमांडू। अपन संस्कार आ विचार सब कुछ भूल गेल, अपन भूलि गेल। भाषा ताषा। तब कथी ओ, कहै हमनी छै? उठा के तोरा जोरे मूर्ख बनू हमहूँ गोबर में रहबै। हे त बड़ा जे छै न त लऽ जो अपन बहू के, अब ओ नहीं रहिय। त जेबे करबै कथी गांव घुमाबे आयल रहलियै। ये त धर्मशाला नहीं है, बुझली कि ना? धर्मशाला नहीं लऽ जो। उ में है कथी ओकरा में से कथी मत तत मारि लेना किया? मत तो ओकर दिमाग बहुत तेज है, काम में एक्सपर्ट है, तोरा से बेसी उज्जर है। आप कथी चाहिए? आप कथी चाहिए? तो ओहे काल में सो हमरा केला बियाह के गेलौली तो छोड़ दे दिया। हे जो अपन काम तोरा से पहले रहे बियाह हो गेल। जो निकाल दस, हमरा सोहाय नहीं छ। गर्मी होते लगी तो ओकरा एको बेर फुरलुओ जे बेना डोला दै छी कनिका। जूता मारबो एहन का बेना डोलाबै छी। ये दो ये काकी के केहन भ गेलौ गै? आइयै केना करू एकरा, हमरा त मन ये एकरा सौतीन बेटी के कखनी घर से निकाल। कोनो बहाना काकी उछल त भागि जा बुझल? ठीके छै जाउ। जो छी हम। कनिया तू चिंता नहीं कर बुझल? देखै छियै सौतीन के बेटी कते दिन घर में टिकै छै आ कोनो काम धंधा पर दे तोरे रहत ना बौआ, वो त नहीं कर सकते अछिना के काम टहल तब अपन अथी में झांसा में लाबि के भगा दे बुझल? चल चल चल। कस्तो ठाउँमा आइहालेको छु देहाती गाउँमा, मलाई अलिकता पनि राम्रो लाग्दैन यो चदराको घरमा। मलाई कति राम्रो कुराहरू राम्रो राम्रो कुराहरू गरेर फगाएर बिहे गरेर ल्यायो, अलरेडी यसको बुढी रहेछ। ती पनि भन्यो कि मलाई बुढी छैन भनेर। बुढा ओ बुढा, यहाँ निस्किनु त बाहिर कुरोको लागि के भयो के भयो? मलाई यहाँ अलिकता पनि राम्रो लागिरहेको छैन, हिँड्नु काठमाडौँ नै। काठमाडौँ जाने? अँ, ए हुन्छ हुन्छ, ब्याग लिनु आजै हिँड्नु। आजैको टिकट कटाउँछु बसको। आज अँ, टिकट 4-5 कटा। बजीतिर निकाल्ने। हँ। कति बेला? पेट दर्द करै छै रे। कति बेला? कति बेला? ये पेट बड़ दर्द कराइए। अस्पताल ले जाए पर्ति के माइए। ल जा ल जा। बुढा, यहाँ सुन्नु, जानु पर्दैन, तपाईँ हिँड्नु मसँग काठमाडौँ। त्यसलाई लिएर गयो भने मसँग म गइहाल्छु यहाँबाट। हे, यस्तोमा यस्तोमा छोडेर जान मिल्छ? ए ल जा ल जा रे। जानु हुँदैन। दुईटा अप्सन दिइरहेको छु तपाईँलाई, या त बुढीसँग बस्नु या त मसँग हिँड्नु। हे, यस्तो कुरा किन गर्छ तिमी? किन नगर्नु, मलाई राम्रो लाग्दैन यस्तो गर्छ। यो नक्कल पारिरहेको छ, नक्कली हो। देखि त माई, एकरा जरे पहिले बियाह भेलो, एकरा हम छोड़ दिए। मरै ओकरा कति तकै छ, तू न बना ले जाइ छी हॉस्पिटल, ले जाइ छी। म गइहाल्छु छोडेर। तिमी तिमी टेन्सन नलेऊ, 2-3 दिन बस, यो ठीक भएपछि म लिएर जान्छु। म बस्दिनँ, म पनि जान्छु ए, त छोडेर। बस्दैन त जाऊ जाऊ, म पहिला यहाँ चाहिँ हॉस्पिटल लिएर लिएर जान्छु। जाऊ, म पनि जान्छु। यहाँ सुन, ए कता जाइ छी? आमा, म पनि गइरहेको छु काठमाडौँ, अब बस्दिनँ यहाँ। हाँ त बड निक केला, एते जे दिमाग पेलो न त अपन बढ़िया बिस्तर बना न आ निकल। अति बुझाइ हम अपन बेटा के साज बाज के बियाह केने छी, उ छी हमर पुतहु, तू नै कतनो कुछो करबी न त ओकरे से प्रेम करते, तोरा से प्रेम नै करू, तोर पैसा से प्रेम करे हो। धेरै राम्रो पैसाले गर्यो नि, त्यसलाई म देखाइदिन्छु। आ जो जो मेरो पनि धेरै पहुँच छ क्या। ए तिमी छोड्ने हो किडनैप त्यहाँ। करा दियो हमर बेटा के, मरबा दियो। हमरा तऽ बुझाइए हमरा कि नौटंकी सक्सेस भऽ गेलै। अभी सुतिन के बेटी घर से निकलि जेतै। जो जो हे निकाल जल्दी, बढ़िया बिस्तर बांध के। मैले निस्किसकेँ, प्याक गरिसकेँ। हाँ जो गइरहेको छु म। जो यहाँ जो। तपाईँले छोराले छोडेर डिभोर्स दिइहाल्छु तपाईँको छोरालाई। होतै होतै जो जा। डिभोर्स जाँदै जो न।